खो न तकरियो तोरा महकैत रहै बज्जर गिरो धोक लेखो केना छीट छाट देने है किया ने गेलियै। आंटी ये आंटी सुट्टी कुमारी आंटी ये। अगे आंटी के घंटी बजबै छनिया। कथी भेल? पहिले हल्ला करै छी। काम है तब ना हल्ला पारै छी। कहाँ है? नहीं है गाम पर गेलै बाजार। कोन काम हो? तोरा से कोनो काम नहीं, ओकरा से काम है। गे बौआ कोन काम हो? कैला तोरा कैला कहियो? हमरा कहबे तऽ कथी? कहाँ है पहिने कह ना। गेल है बाजार बड़ी खाम गेलै एक जुगन एते आब। कखिन तक गेलै या? बड़ी खाम 2-3 घंटा भऽ गेल। खो रे खो बज्जर गिरौ धोक। ऐतो नहीं तऽ बोला दिया तऽ कथी कहियो छमकिया छल घर में। हाँ हम कहि देबौ जो। कहि दिया किया? ओके। हमरा बुझा पैसा मांगे आयल छलै। सौतीन बेटी के धरल जे देने हैं उहे पैसा लिए आयल छलै। बच्चा के पैसा बुराइयो नहीं लो सौतीन। बुराबऽ देबै हम थोड़ि देबै। हँ आ बुरेतै तऽ रुपचन माँ के अनै जे घरे आबि कऽ हल्ला करतै दंगरा करतै। छमकिए काय छमकिए? किया नहीं गेली हो? देखिए पैसा कहाँ हुए छोड़ी लेने हैं। रे ओहन बात नहीं बात के कहल को ओहन बात? हमरा मालूम भए तब हम कहै छी ई बात। नहीं ले ले हो पाई हम हमर पोती पाई। तऽ केना कहै छलू छौरी? रे कौन छौरी? ओकर साथी छमकी के साथी सोना कहै छलै बोले 1000 रुपया लेना लेल कऽ तोरा चोरा के बुझाइया आ हमरा कहै छलै पैसा लेबे पैसा लेबे। झूठ बजै छै ओ छौरी। हमर पोती चोरनी कभी नहीं होबा। ए तोर पोती चोरनी नहीं हो ना तऽ गेलौ कतऽ गेलौ कतऽ? अरे कतऽ ने जाओ उ खेलबो धोपबो नहीं करब ओहि महारानी जकाँ पंखा चला कऽ आ सुतल रहब। तोरी के नीक बात कहै छौ तऽ तू उल्टे हमरे भड़कै छै गै। कैला ने भड़कलो रे? सौतेली बेटी हम ने तब ओकरा पर आरोप लगेबे करबी नहीं। गे कैला हम आइ उठेबे? हमरा कहल के ओकरे साथी तब न गै। कथी? हमरा ले लिए तू 1000 रुपया हमर? नहीं। नहीं लेने छियै? नहीं। तऽ केना कहै छलौ तोर साथी सोना जे पैसा लगबे ला कहै छलै हमरा पैसा लऽ लू पैसा लऽ लू। सोना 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 1000 रुपया ये 1000 रुपया लेने है। एक साथी हमरा कह लगा 1000 रुपया के पूछू ओकरा पूछू जल्दी। त मुंह से पूछ नहीं सकै छै ना मार चचा चचा के धिया पुता के। मुंह से वो गाल लगा देत हमरा। नहीं गाल लगा देत के तो छोड़ दू खा लेलिए हमर बेटी 1000 रुपया। देखू अहाँ एकरा मन नहीं बसबियो त कहते ने खा लेलिए कहि लेने ही नहीं छी। चल। हां लेने नहीं जा कथि करबे अहाँ की करी झूठे फूसे के। चल बेटी चल घर चल। लेने छली बेटी गाय? हाँ लेने छली। तो अते दिन से तोरा बाजो नहीं होई से हम लेने छी ढौआ। डर नहीं बोलै छलै। अहाँ सिखा देन छै कहली हूँ हूँ करै छियै। नहीं सिखै धिया पुता के सिखै बुद्धि नहीं छियौ सिखै। बेटी। ये सिखै नहीं। आइ दिन से चोरी धंधा नहीं करिहे बुझले? हाँ नहीं करिहे। I love you mummy. हाँ I love you to. चल एहन बुद्धि से हमरा बेटी के नहीं सिखाओ माय मार देती एखन त मर्दबा। नहीं सिखाओ। ना हमरा पापा मार देते। हाँ तै दुआरे मोहन गलती काम नहीं कर के होई बुझले? हे एते दुख देने रहल ने हम एहि के लागी सॉरी। हम बुझी छी हमरा बेटी के मन कते नीक है बुझले? आइ दिन से गलती नहीं करिहे। चल माय खाइ ला दै छी। चल। ये हमरा ला उठ के जातो नी। कत्ता जाओ कत्तो नीक नहीं लगैया। कैला हमरा बिना कत्तो नहीं नीक नहीं लगी हब अहाँ के बो छी हम आय बहू से कम छी। आ देखू अहाँ के हम नहीं टोक बुझलिए हमर बहिन है हमरा पर बड़ पिताइत रही। दू भाई पिताइत रही है नहीं तो उ घर पर हाइवे नहीं करत के पितैते? आ नहीं तो ऐसे के हमरा कहि के गेल है से हमरा देर को नहीं टकिए आ नहीं बजै है। ए भाई अखनी उ नहीं है आइबो नहीं करते बजाओ ना। कैला? कहीं का बजाओ ना। ओहि दिना कते रंग के बात कहली हमरा हमरा हाय लागले हब बुझलिए? हम किस कहबो करिए आ बिठबो कटिए तो यो नहीं पतिया आ हमरा चार ढकिया के बात कह देलक। सॉरी माँ कसम हम नहीं बुझे छली इशारा आप बुझे लगली। आब अहाँ बिठुआ कते अते दूर के गुद्दो नहीं चले अब तनिक कुछ अते बुझ जाए। कोनो बाद में मन नहीं बदलत बुझलिए? नहीं आए। सच में? सच में। ये टोकनपुर वाली छियै। कथी? नहीं, कथी छुट्टी। करै छौ तू दुनू हो? अइया न मंत्र पढ़ै छी पढ़बै? अहाँ जोरे हम नहीं पढ़ै छी मंत्र हे। तू खलैया ओहि दिन कते बात तू हमरा कहि देले हाइल हाइल के। देखियौ अर्जुन, ए देखियौ सार, सिखलैया बिना कहि पिलर हमरा। के घर कथी भेलौ? तऽ बिना पिलर के घर छी तऽ ओ अनठेकान है ने हमरा कैला बात कहतो? सर हमरा कुछो कह दे आ हमरा भौजी बहिन के कहले तो साथ कथी हां उ के हो तोर से ओकरा कथी? कहै छी त तोरा लोग हो। ये मारो ने, ये मारो ने 4 लाख। जाबे की मोर जे खिबै छी तो हे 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 रोल हबा गे माय गे। साल रुक ना, रुक साल दुगो प्यार के बात की बतिया लगलिया टोकनपुर वाली। हे पाऊ कथी भेल? छाती दुखाइया? देखी त केना केस नोच देलकै ग। ये देखिन कुछ दूर से चोट लागि गेल ओइ पत्थर में। खाइत होत तो कते तो दुखैबे करी है बहुत नाम जाय। क्लिनिक में चल। टोकनपुर वाली कथी कर छी रो? नहीं किछ है ये। बाबू बाबू भाई भरि दिन बुझा केकर मुँह देख लेलियो, केओ ने केओ ने टबै के जाय हब। है आइला जगह सेफ नहीं है, चलू एकांती में बतियाई छी। हे भाग, एकांती उकांती में नहीं बात कर छी बुझलिए। एहि गाम के लोग सन हुल बुल बुल कर ही बुझलिए, कतौ भी देख लेत ने बड़का बात एना करू ना, चलो मॉल में कुछ किनते किनते लेब नहीं आ घूमब नहीं आ बतियाए। ई भगलो त से हम नहीं जाइ छी अहाँ जरा मॉल तोल में घूमे, हम जाइ छी घर। हटो कतऽ जाय घूमे घर में, हमरा मन नहीं लगे यहाँ बिन, हम कतऽ जाऊ। बेटी गए आय हमरा जे कथी सब कहैत रहो टोला के लोग सब? तोरा दिया हाँ ओ नहीं, हाँ सुप्टीपुर वाले आंटी है। हाँ कत के तुम ना सुतेली माई के मम्मी मम्मी नहीं कह से सिखबा। हाँ आरो कथी सब कह? आ तू बात मात्र बहुते कुछ कहै छलौ। मम्मी के 500 रुपया बाकी से चोरैने छियौ। बाकी हो तो कत धैने छी? सुप्टीपुर वाले आंटी के देने छी 500 रुपया राखेला। गे तो यार के मतलब ओकरो था है। हाँ एकरा देने छी दौड़ला। तो ओहे बुद्धि सब दे छलवा तोर दाई? दाई नहीं कहै छलै गे। तो दाई नहीं कहै छल तो ओने त करै छलै, हम नहीं सुनै छलियै। हम अपने धइलियै। माई आय तू रुक पहले पूछी छी बुढ़िया के तब हम कहै छी तोरा। कथी? ई ढोआ चोरने से ढोआ के सुट्टी वाली के देने 500। हमरा नहीं मालूम है वो बात। 500 रुपया तो हमरा से ल के ई गेल रहे। सब बिगाड़ा पर लागल, सब बिगाड़ा पर हम सुधारित रहू, आई टोला के जमीन मिल के बिगाड़ित रहू आ अहू चापसी दैत रही आ सब तो एली कह के हमरा बदनाम करत रहू सब। है हम कथी तोरा बदनाम करै छौ? क्लाइंट के बजी छ हमरा पर। गे दादी गे हम गेल छली मांगे त हमरा नहीं देल किया, तू जो मांग के लाग। केकरा से गे? केकरा से पोती मांग के लइयोगा? सुट्टीपुर वाला आंटी घरे से। सुखतेपुर वाले से? हाँ। अच्छा तू सब चिंता नहीं कर, हम ओकरा से मांग के जेना होते तेना हम लाग देब। आ कह देब ओकरा धिया पुता के हम खराब बुद्धि नहीं दे। हाँ ओका ओका ओकरा हम कह देबै खबरदार हमरा पोती से एकटा ढुआ न लिहा न दिहा। हाँ कह देब एकरा टोकहू लागी न। टोकहू लागी। होन होन आदमी बचेते तो धिया पुता बिगड़ते न त कथी सुधरतै। हाँ हम जाइ छियो। हाँ, जाइ जाओ, छियो। लऽ आउ। ले आज दिन तक गेले ओकरा सबके घर अंगना तब बुझी तू कनिका नहीं जइहे आज दिन तक केकरो ल पढ़ जइहे अपन टाइम टेबुल। चल अब भात खिया दै छी, स्कूल के टाइम भ गेली। कहिका देना रो क देना गे टाइम भ गेल अब न हो अही स्कूल से तो जब निकाल देबू कि ना काम ओहन भ के ढील तोरा के हुआ ये बार मरल लिख सब मात्र रे डामरू रे, रे डामरू क्या जगह है? हम छे। कथी भेल? कथू नहीं आना। कनियो घरायल चली गरम लगै बज्जर गिरो धक। कनिया कनियो घरायल चली कोन कथी कहै बज्जर गिरो चोट लाग गेल। देखने छी चार कले ठीक करबै। काट रही नहीं जसे कट भाई मऊ गेल है बाजार काठी ल के अबै है। काठी ल के अबो कांटा ल के अबो। हमरा पोती के 500 रुपया ले ले तोर सुक्तिपुर वाली हमर ला। कथी कहले का भाई? 500 रुपया तोर बहू ले लो हमरा पोती से पैसा ला। कैला कैला दियो पैसा हमरा देने हो जे हम दिया रे तोरा नहीं देलो तो तोरा बहू के देने आओ ना हमर पैसा दार। हम नहीं जाने छियो पैसा, अब हम बुझ गेलियो बुझले। कथी बुझ लेली? हाँ बुझ गेलियो जे तोहर पोती हमरा घर वाली के पैसा धरा लगी देने हो, लेकिन हम अपना घर वाली के कहलियै तऽ गाल नहीं लागऽ दियौ आ नहीं तोहर पोती गाल लगऽ दियौ तऽ हम केना कऽ तोहर पैसा दियौ से कहता? नहीं देबी तू पैसा हमर। केना कऽ दियौ पैसा जे तोही कहना कह की केना के देबी आ केना ओहि तोड़ के देबे से हमर पैसा धर न त ई पूरा बनेरी उखाड़ के ल जबो। देखी देखी एना नहीं बाज बनेरी वाला बात जे कहि दै छियौ। त तोरो कहि दै छियौ चुपचाप पैसा निकाल। बज्जर गिरो धो के अब देखियो 500 रुपया चलिए दूध बेचने छलियै ने। हाँ सेहे रखने छियै। अब तो बनेरी वाला बात कहलही ने त दऽ दै छियै। ला जल्दी न त उखाड़बो आ चल जबौ। चल या या दै छियौ। चल यो न दै छियौ 500 रुपया हम छेड़ दै छियौ या। ला ना ये थम किए जब भी कि नहीं आई हुआ। कहाँ हो दादी? घर में हो। गए थम किए कौन ना नहीं जाबी स्कूल? जैती की कल नहीं जैती स्कूल? रुक बेटी हम लगा पिछु दे। दादी आइयो नहीं जाए के मन हमरा। बाप रे ओन सुब सुब बोल अखन ते हमरो मारत रूपचनमा तू हमरो मार खियाबे आइ जो। हमरा आइयो नहीं जाए के मन करी। हां कहीं ना नहीं जाती छमके। ना नहीं कहबे हमरा मार नहीं खाए के आब। तोरो मतार मारत आ तोर बापो मारत। बस ले ले बैग ले उठ ला चल ना जल्दी जा चल तू भर गए कल फिर करा उठ कब छी हम कहां कब छी आ तो जो दिन के आदत या करिए नहीं चल ना चल तू घर बराबर सब दिन अपनो ना पढ़तै नीमन से पढ़िए पोती फोल्टीन कॉपी के नीक से धरिए कोई चोरा लेतौ। निहाले छी घर में के पाँच पेट के मात्र सब चलि अबै फिरो। बाप कते गुमार लोग है तना बुझाय गुमार से मरि गेल छी। खेपतो सब मुइल से मुइल छोड़े के कोल पकुर बुराई है। कथी करै छी यार? नहीं देख छी निहाल छी हमसे। मूड केना दून बुझाय फ्रेश नहीं बुझाय मूड बाद में फ्रेश होय निहाय छी आयो बीच कूद कूद के जाब ना घर में आराम करब। नहाय छियै नहीं देख छी से तो नहीं मार देने हब दिन देखार में घर में केना दून मूड बुझाय छला आरामे कर छली साचे त कल एलियै त हाय मुंह में केना दून बुझाय मच्छर जाली लेखा घोकचा गेल केना बुझाय छले। त पानियो भोक जति हटू ना अपने हमरा कॉल नहीं चल छल त हम चले एलियै जाऊ ना लाउ ना पीठी रगड़ दै छी। कथी कथी बजलियै पीठी रगड़ देबै दिमाग नहीं हबै ये हाय कथी भए गेल पीठी लगोरी हब हमरा हाथ नहीं से अपने मुँह छोड़ा ले। ये त भाभी के दीदी छी त ओतबो सेवा न कर सकै छी। हम सेवा नहीं करब छी बुझलिए जहिया सेवा करब वाला रहब तिया कर कहे नहीं देब। अच्छा अभी सेवा करियो अभी हम कॉलेज चला दै छलु ये एन से जाऊ ना नहीं देखै छी निहाय छी हमसे नहीं वही नहाउ ना लू ये दैया गे एक नंबर के हाय लफुआ छी ये हाय ये भाई नहीं नहाय त हम जबरदस्ती नहा देब नहा चुपचाप कैला ये निहाय छी हम नहीं जेबे त हमरा नहा दू। तू अते बोला का लू मेल मेल यहाँ दो हाय रुको तो कपड़े भेजना जरूरी है। निहाय निहाय नहीं तो अब हमरा आप बढ़िया से लू अपने निहा अपने को ओए त न होबै छले त कैला रुक गेले अब नहीं नहाइबे ये बनतारा वाले लुलु आही नहा लू। हम नहीं निहाय छी बुझलिए जा वही निहा लू। कसम आप नहीं हुलकी मारो नहीं हुलकी मारबै नहीं आप केना विश्वास करू गेट लगा दियो। अच्छा जाओ घर में जाओ ना बाहर कनिका देर मात्र रह दियो ना आ कह दे छी हम हमरा जब पीत लहरते ना त पूरा ढोल के पानी उझाल दे मुंह पर हम। अच्छा हो कल आइब लेकिन ओने नहीं ताकब मम्मी कसम कल आइब घरे बंद क दे छी हम नहीं रहत हां छ त निहाय निहाय छी तकरा मूर्ति जकाँ मैन ठार क देबा आ तब देख देख के निहायती बड़ बुधियार होब कियन होय बजर फसुआ एकर त बुद्धि नहीं कियन भ गेल बजर खसुआ लोक जनी जात के निहाई तो लोक भगी आ ई हमरा लगे अभी घुसिया कियन है सुनो तो नहीं है। हाँ जे सोना कथी एगो है ना कथी कहनी तू हमरा पापा के केला कह दे दिया सब पैसा तोरे नहीं छमकी आई गे मान के चल तू आए तो अपना पापा मम्मी के पैसा चुराई दिया काल अपना दोसर के चुराई दिया और दुआरे कह दे कह कह दे देलू नीक आई बुद्धि के देलू। बात तोरा हेल्पो नहीं करबो हम हे बुझ लिया। नीक बुद्धि देलू बुझली। हमरा सब दिन नीके बुद्धि दै छै, कोई नहीं खराब बुद्धि दै छै। तू कते कर जा, चल ओना चुपचाप क्या करै छी तू गई? चल चुपचाप, हमार पीत रहले किछु मेरा देबू ने उल्टाइए देबू। हां नीक बात कहै छी तऽ पीत लहरी हौ। हां नहीं सुनी सुनी, तोरा जे मन करू से कर। हां तऽ चल ना बौआ बेटी कथी चले ला। हां चलि एलियै, गेल छली स्कूल। ए तो झगड़ा केला करे लागला दुनू कोई? झगड़ा कहाँ करे छलियै, पढ़ाई के बारे में बात करे छै ना गई? हां पढ़ाई के बारे में बात। आजा आजा जा बतिया ते बतिया ते जब पढ़ाई के बारे में बात रे बतिया या झगड़ा झाटी नहीं करिया। और बेटी कते बुधिया कते रौदा है कोर फुट्टा के ओते समाज पठैलियै, एको बेर नहीं आले कि जाने मरि गेलै घर में कि की भेलै, ओते छोड़ देली सब सामान, कहीं लोग उठा नहीं लै। अनवत महीना मारे गोपी चान अमैया तार रखल कौगर में अदसमा महीना में लिहल जना। देखै छियै बजर खसुआ अपना धुन में है। हे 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 गरम से मरे छी हम अपने। सुनाए है कथी चलि अयलै? नहीं बाजारे में रह जैती, नहीं चल आउ तो ओते सामान ले लिया आ समाज पर समाज पठेलिए तो नहीं सुनाइला जानी हला बाजार पर। केकरा हाथे तू सामान भेजलिही है? कदीमा काकी के कहने छलै ऑटो लागना है तेकरो हाथे रहले समाज पठेने। तीन के बेटी मुँह हो पहिने मुँह हैं तू केहन छै गई, केहन खेलकरी भऽ गेलै, कियो नहि गेलियै सौतीन के बेटी मारबौ अखने। की तो कथी के खेलकरी भऽ गेलै? आब हम हमरा संग जोरे नहीं जाओ। एगो बात तो कह, कथी? छमकी तोरा 500 रुपया देने रहू कि नहीं रे देने रहू से पहिने कहने तन देखै छी निकालबो भरत का। अपने हमरा मन जर रहे बाजार से अइलियै ओ 500 रुपया के तोरा केना मन पड़ जाऊ रे? देने हो कि नहीं देने हो प्रेम से? नहीं हम प्रेम से कहै छी नहीं देने है। नहीं देने हो? नहीं नहीं लेने छियै। नहीं क्या सौतीन के बेटी नहीं लेने छी त बनेरी केना उखड़ल छलै ओकर दाइ आँय ये नहीं अपन आँय केना आयल छलै से पहिने कह, से पहिने कह सौतीन के बेटी से पहिने कह। अरे नहीं मारना सुन न कहिया छल आय। हाँ कह चल हमरा पोती के बोलू फुसला के पैसा लेना है। हे ओन बातो ने बाजू, हमरा राखेला देने है पैसा। कैला तू बैंक छी कि ओकर अकाउंट छी के छी तो? नहीं हम बैंक छियै नहीं हम अकाउंट छियै। अब पैसा राखेला देने ओकरा घर में उठ जाए त न धरला देने त अपन धर देने छियै। तो पैसा अपना दादियो के राखिला देतै ना, ओ अपना मताइरो के राखला देतै ना, ओकरा बापो के राखला देतै ना, तोरा कैला देलकौ सौतीन के बेटी, तोरा कैला देलकौ, तोरा कैला देलकौ। हाय झगड़ा आयल छल हमरा कर धमकी आबै छल। कहती सुक्तिपुर वाले जन फरिया कहलिए तू न छली तबे में घर उखाड़ लेतै तब एते सस्ता है घर उखाड़ लेतै। उखाड़तै ने पीत किस में लोग कथी ने करिया कथी ने करे सौतीन के बेटी। चुपचाप चुपचाप आय लाभका नेट वाला साड़ी छमकाल है सौतीन के बेटी। तो आँख लाग गेलो, आँख लाग गेलो तोरा लपकम छमकै छी त। हम कुछो नहीं बुझै छियै, दूध बेचने छलियै से 500 रुपया देलियै बुढ़िया के, 500 रुपया दे। तू देलही? हाँ। तो तू समझ हम नहीं देबो, कतौ से देबो? त घड़ी खून पी देबो सौतीन के बेटी, कर्जा करबे तो आशा धइयौ। हम त के तुमर घर वाला नहीं छी? घर वाला छी तो मन मर्जी करबी ग सौतीन के बेटी। हां करबे मन मर्जी, तोरा ले मन मर्जी करत त कथी दोसर ले मन मर्जी करब? करबै जे मन होतै से करबै। आ जो बाजार पर 2 किलो चना, 2 किलो मटर, 1 बोरा चाउर, 5 किलो दाल, 1 कार्टन तेल ल के धइने छी लागो जो। सौतीन के बेटी चुपचाप तो 500 रुपया छेड़ना नहीं तन घर में हगेबो तोरा सौतीन के बेटी कहीं के। पहिने सामान लऽ अबै छी, पहिने सामान लबै छी क्या नहीं नमकीनी सौतीन के बेटी वकियाइते रही, खाली वकियाइते रहै है। पोती कैला हम मुँह विधिया ले छै। पोती कथी भेला? भूख लागि गेला? हटना भुलिया, भूख नहीं लागल, पीत ल रहलै। पीत कैला ल रहलो पीत? हमरा चल पड़ी यहाँ बे टांग दुखा जाइ रही। यहाँ टांग दुखा जाइ छौ त लाना जाइत दी छियौ। सब दिन तू ही जाय देबी? कथी भेल बेटी गाय? आ कोना कहै छी पीत ल रहलै। भूख तुख लागल, चल सेव लाग देनु बाप अनार लाग। हमरा ना कथू भूख लागल। स्कूल से पढ़ के अयलक तऽ भूख नहीं हो लागल? नहीं। चल तोरे पसंद के सामान सब आ भुजिया सब लाबि देन, दाल बूट सब। हमरा ओहि सब के भूख न हवे लागल, दोसरे चीज के भूख लागल हवे दादी के। दोसरे चीज के भूख लागल? कथी हमरा कही ना। हमरा कहिया हाँ टांग दुखाते रही है चलते चलते। तो पढ़ नहीं जेबही? टांग दुखाई तो पढ़ जेबी, साइकिल रहती तब ना जेबै, ईसानी से अयबै ईसानी से जेबै। कथी साइकिल? बाप नहीं किन देता साइकिल, अभी तो तू धिये पुता छे। आगे बेटी अखन ते जे तू साइकिल लऽ के जइबे आ कोनो बस गाड़ी वाला अगर जे ठोकर मारि देलको तो के बेटी रहत हमरा सबके? तो छोड़ दही, कहीं नाम कटा दे तो हम नहीं जाऊ पैद लिया। के माय के आगे तो पढ़ ही नहीं जेबे ना। केना जाई सोना सब ओकरे सब जरे चलते बुलते चल जइहे। कैला तू नहीं देख छी कारी भ गेलै, हम कते गोर छियै, रोदा में चलब हम आ कारी भ जाय तब। हे भगवान, तो चल न खा न ले बाप तू तब नहीं बात पहिने रख। साइकिल चाहिए हमरा। की के दादी? तो पापा हतो आ कोनो बात व्यवस्था करबे ओकरा जोरे तो किन देतो, ओकरा मन हो तो किन देतो। चलो चलो खा लेन ताबे अब ही बाप खा ले, जाओ बाबू जाओ खा लो जाओ। 500 रुपया ले लिया पहिने? हाँ दऽ देलको। तो 500 रुपया रह दे, साइकिल में खर्च करबे एक्स्ट्रा। हाँ धै ने छिया। धैने चल आब। हाँ तो चल डील पर डील करी छे। एक तो पढ़ नहीं जाइ छलियै आ पढ़ जाइ छै तऽ साइकिल डिमांड करै छै। हमर बेटा तऽ ई बात सुनि के ओ तऽ पागल भऽ जेतै, हम कथी करू?